आधार कार्ड के बिल्कुले वैल्यू नहीं है, निठाहे वैल्यू नहीं है, आ ने राशन कार्ड के। हाँ, वह आधार कार्ड के फोटो कॉपी से आवासीय बन जेते तो ओकर पूरा वैल्यू है। आब ई बात हमरा तखन से नहीं हजम होइए जखन अहाँ सब तो बुझबे करै छियै कि मतदाता वाला में जब फॉर्म भराए है तो ओहिमे एक बेर जे से बिल्लो साहब कहलकै कि कोनो कागज नहीं लगते, एनाही फॉर्म भरि देलकै। आब 2 दिन के बाद फेन कहलकै कि नहीं ई कागज लगते उ कागज लगते, तो हम कहलिए कि कोन कोन कागज लगते। जेनाकि हम अपना परिवार वाला में तो ओकर जे से 2003 के लिस्ट में नाम नहीं है तो ओकरा लागि जेतै एकटा नैहरा के प्रमाण आ एकटा एहिठाम के आवासीय। हम कहलिए एहिठाम तो जे से पहचानो पात्र है, आधारो कार्ड है, राशनो कार्ड है। कहलकै ई सबके कोनो वैल्यू नहीं। कहली कोन कागज चाही, तो एहिठाम के एकटा आवासीय चाही। तो हमरा ई बुझायल कि आवासीय बनऽ में जरूर सीबीआई जांच होइत हेतै तब ने एकर एते वैल्यू भेलै। जाकऽ पता लगेली कि कथी सब लगे है आवासीय बनाबऽ में, तो ई ऑनलाइन करऽ वाला कहल है 50 गो रुपैआ, आधार कार्ड के फोटो कॉपी आ एगो फोटो दऽ दियौ। कहली बस? हाँ। हम कहलिए बनि कऽ कए दिन में औतै? तो कहल 7 से 10 दिन में। कहलिए तोरी के डेट तऽ आब खत्म भऽ गेलै, हाँ नहि के चक्कर में आब तऽ डेट लऽ कऽ लगे चले तऽ केना हेतै। तऽ अर्जेंट वाला लऽ लिअ तऽ 100 रुपैआ आओर दऽ दियौ, तब अर्जेंट में बनि कऽ चलि औत। आब ओहिमे 150 रुपैआ लागि गेल। तखन से हमरा ई बात हमरा हजम नहीं होइए कि आधार कार्ड के तऽ कोनो वैल्यू नहीं है। कहनाम ई है कि आधार कार्ड लोग नकली बना लेने, चलू ठीक बात है, लेकिन वह आधार कार्ड के आधार पर ओकर फोटो कॉपी दऽ कऽ आवासीय बनि गेलै जकर कोनो छानबीन नहीं होय, तऽ ई 1 नंबर केना भऽ गेलै? आ ई जाँचके कोन प्रक्रिया भेलै? मानि लिए कि कोई रोहिंग्या या बांग्लादेशी है, नकली आधार कार्ड बना लेने हैं, तो ओहो तो एही प्रक्रिया से अपना कऽ ऑनलाइन में जेतै, 150 रुपैआ देतै आ वएह आधार कार्ड दऽ कऽ फोटो दऽ कऽ आ ओहो आवासीय बना लेतै। आ आवासीय के मान्यता है तो ओहो ओरिजिनल नागरिक भऽ गेल। आब ई बात से हमरा मन में संतुष्टिए नहीं होइ छल कि आधार कार्ड नकली, आधार कार्ड से पैदा भेल आवासीय असली। जब नहीं पर संतुष्टि भेल तो एक आदमी से पूछलिए कि ई केना बात भेलै कि आधार कार्ड के कोनो वैल्यू नहीं, राशन कार्ड के कोनो वैल्यू नहीं, ओही के फोटो कॉपी से आवासीय बनि गेलै तब ओरिजिनल भऽ गेलै। तब हमरा कहे है अहाँ थोड़े बुझबै, ई बड़का बड़का हाकिम सब जे रहे बनल से सब कनि मनि एन्हरका पढ़ल रहे, ई सब विदेश से पढ़ि पढ़ि कऽ आयल रहे, बड्ड दिमाग रहे ओकरा सब लग, ओकर बात वएह सब जनते, ओहि सबमे दिमाग नहीं लगाओ, जे कहे से मानि जइयौ।